ई देखै छियै, एहि सबमे मासु स्वादिष्ट भेटै छै। छौ कि नहि हो? छै, देखियौ ने, पूरा भरले छै। हाथ तऽ कोटा वाला। हँ, ई कोटे वाला छै। रुपया के चावल छै, 80 रुपया के। की कहलियै मनोज भाई? दिल थामि कर भेटतो आ नहि तऽ ओ प्लेट खींच ले, ओहि टेंशन नहि ले। हैया हैया दऽ देलकै भाई, हे लऽ ले। आगे के ककरो नहि लेबक चाही। कियो मासु ठीक छै कि नहि से कहू। एकदम बढ़िया छै। सब भोरे भोरे मासु खाय लए आबि जाइ छै। सुबोध जी के होटल में। आ देखियौ ने केना ओहास में खड़ा, कोई देख नहि लिअ। दोबारा चावल लेलियै। एहि दुकान में अहाँके सौंफ के व्यवस्था नहि रहै छै तऽ ई पास पास दऽ दै छथिन। क्यू 8111, 8111 कहियौ या 8111 कहियौ, BR 32 80 8111। एकर नंबर आओर एकर नंबर एक रंग छै आओर आगू जे कोनो गाड़ी हम लेबै ओकरो नंबर इएह रहतै। आब हम अपन सफाइवला कारोबारमे ई इजी होइ छै, एहिमे मतलब मेहनत कम पड़त। देखियौ, समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर अखन हम जिमसँ निकलले रही वर्कआउट कऽ कऽ, तऽ हमरा किछु मित्र सब भेट गेला, कहला जे मासु खाय लए चलू। भूखायल छियै, वर्कआउट कऽ कऽ निकलले रहियै आओर मासु खाय लए बजा लेला, तऽ कहलियै चलल जाय। जाड़मे सनरूफके फायदा, रौद आबि रहल अइ, गाड़ीमे चलैत रहू आ रौद लगबैत रहू। तऽ ओ सब आगाँ निकलला है गाड़ीसँ, गाड़ी देख कऽ चिन्ह जेबै। मासु पहिले खा लेल जाय, तकर बाद कोनो बात। पहुँच गेलहुँ। एला है कि नहि यौ? हमरा खाली कहि देला। हँ, गाड़ी लागल छै। एगो गाड़ी एकदम नये छै, वेन्यू उजरका हैया। तऽ बस ई गाड़ी छै। ई देखै छियै, एहि सबमे मासु स्वादिष्ट भेटै छै। झोपड़ी तोपड़ी वालामे एहिमे बेसी स्वाद लागत। देखियौ, इएह सब व्यवस्था हम देखबऽ चाहैत रहै छी एहि सब ठाम। हैया देखियौ, हैंड वॉशके व्यवस्था, हैंड वॉशके व्यवस्था, बेसिनमे नल नहि, ई सब भेटत अहाँके एहन एहन ढाबामे। कोन व्यवस्था छै यौ? छौ कि नहि हो? छै, देखियौ ने, पूरा भरले छै। हे, भरल कहाँ छै? तऽ खाली भऽ गेल। भऽ गेलै खाली, एगो और लगबा। हमरा खाली पीस नीक दिअ आ ताहिमे एहन आदमी भेट जाय जे जिमसँ निकललहुँ हँ, कहलक चल मासु खाय लए। एते नीक नीक आदमी सबके तऽ हम बुझै छियै सीधा स्वर्ग हेतै। लगा के दऽ। हमरा पहिले पीस चुनि कऽ निकालू, चुनि कऽ। छै, दिक्कत छै। सीट नहि खाली, नीचाँमे बैसब आ आधा पाइ देब। हँ, ओहि लए नहि दिक्कत। अथी लाबू ने, दौरी से तऽ बिछा दहक, हम तऽ खा लेब। ब्राह्मण भोजन के आदत है ने। हाथ तऽ कोटा वाला। हँ, ई कोटे वाला छै। 80 रुपया के चावल छै, 80 रुपया के, 999। कथी नाम छै? सेवन स्टार के दिअ। 999। 999। शहर की पसंद। बोरा देखाओ। नहि नहि। बोरा देखा दो। बोरा ई चुस्ता छै। भैया कतऽ छथिन जिनकर छनि से अपने कतऽ? मधुबनी गेल है, मधुबनी। बेसी पाइ कमा लेलखिन ने। नहीं नहीं नहीं। खेबे करबै। एकटा गाड़ी बाहरमे देख लेलियै। देखियौ, ई स्कूलके जे बस्ता रहै छलै बच्चा सब, दोस्त खोली तऽ। हँ रे, स्कूलके बस्ता से बच्चा सब हैया रे। ठीक है, बक्सा लगा देने छै डिक्कीमे। बंद कऽ दे, बंद कऽ दे। एहन डिक्की कहियो, एहन डिक्की कहियो देखने छियै? आँय, बेजोड़ डिक्की छै भाय। देखी ने, डिक्की स्कूल के बस्ता जेना छै पूरा। गाड़ी के अहाँके रजिस्ट्रेशन फेल छै, जिनकर छनि 16 साल गाड़ी के। हैया देखियौ, ई अहाँके की केलक गलती जे भागि रहल छथि हमरा पर सबके छोड़ि कऽ। जाउ, भागि गेला भाय। लेकिन ई डिक्की के जोड़ा नहि छौ। ई पहिले जे दहेजमे पेटी एहने भेटै छलैया, पेटी जे भेटै छलै कनिया पर। हँ, दहेजमे भेटै छलैया। कियो मासु ठीक छै कि नहि से कहू। एकदम बढ़िया छै। सब भोरे भोरे मासु खाय लए आबि जाइ छै। सुबोध जी के होटल में। आ देखियौ ने केना ओहासमे खड़ा, कोई देख नहि लिअ। दोबारा चावल लेलियै। चावल, चावल पुछलियै यऽ तऽ कहलक पहिले सेवन स्टार, एहि बेर 9 स्टार पर आबि गेलै। कहलक कोन दन नौ त्योहारो लेबै। त्योहारो लेबै। एरियामे नहि बैसब, ताहि दुआरे ओ हास लऽ कऽ केबिनमे बैसलहुँ हँ। जा कथी, पाइ निकालू ने। जा कथी, बैसू बैसू बैसू। हमरा कोन पीस देलह हौ? हे, हमरा नहि बढ़िआँ पीस नहि देतौ तऽ हम नहि खेबो। आ प्याज देखी ने, महग भेलै तऽ एकटा टोकरी दै छै। एहन आदमी छै जकरा हड्डिए वाला पीस नीक लागै छै। बहुत आदमी के हड्डिए वाला पीस नीक लागै छै। हड्डी वाला के पहिले ई खा लै छै, तहन हड्डी वाला देखबै। जा, जे फाइनेंसर छै ओकरे नहि देलकै, फाइनेंसरे के नहि देलक हो। से या देखियौ, की कहलियै मनोज भाई? दिल थामि कर भेटतो, आ नहि तऽ ओ प्लेट खींच ले, ओहि लए टेंशन नहि ले। अయ్या अయ్या दऽ देलकै भाई, ए लऽ ले। आगे के ककरो नहीं लेबक चाही। चल दऽ देलकै फाइनेंसर के। शुरू कर पहले तू सब, हम तऽ पूर्णिया चलब एक दिन हिनका घर पर, एजा हिनका एरिया में कथी कथी फेमस होता क्या? मखान मड़ुआ, मखान आ मड़ुआ खूब उपजा होइ छै, मखान मकई मड़ुआ। टेस्ट पहिले तोरा तोरा तऽ स्वाद कम लगतौ ने, पाइ अपन लागल छै तऽ स्वाद। सर्दी भऽ गेलै इएह दुआरे। स्वाद नहि लगै छौ? मेरा तीखा खेले। तऽ कोबी खैता ने, माउस क्या खेला? चलो माउस भात के हमरा सब शुरू करा दिअ। प्याज तऽ एकटा देला है, मजा नहि एलै। वो नहीं खाते ना गार्जियन। गार्जियन संन्यास लऽ लेलक खाइ। एते बढ़िआँ, हँ एते बढ़िआँ जे भोरे भोरे व्यवस्था कऽ दिया। एहन एहन आदमीके हम लम्बा उम्रके कामना करै छी जे हम जिमसँ निकली आ कहै चलू माउस भात खाय लए। ओतऽ घुरा कऽ लऽ के चलि गेली बुआ, दऽ दहक ने, प्याजमे कटौती नहि करक। माउसके मेजन छै प्याज, ने खतबो दऽ देबै तऽ खतम कऽ देबै, प्याज नहि बचतै। चलानी छ ई ततनी टटा कटने छै जे उंगरियोमे नहि पकड़ेतै। प्याज सब प्याजे पर जोर। हमरा देबे न करू। हे देने रहै, हवे साइडमे राखल है। नहि, एके गो देने। लोक माउस लए कनै छै, प्याजे लए कानऽ लगलै। बस हैया। दियौ। दियौ दियौ दियौ, रस दियौ। हमरा नहि, हमरा नहि, उम्हर दियौ, हम रसके विरोधी आदमी छी। बबलूके दियौ, कनिक दियौ ओकरा। तरी तोरा रे डकैत तू नहि जोर जोर नहि, अपना तऽ पीसे वाला छी, रस नहि खायब। एगो हड्डी लगल पीस। बस पर लेबै हम। मनोज भैया, हमरा सबके बुटिए नहि आबै एकटा हड्डी वाला, हम तऽ लेबै। हम नहि लेबै। एकटा पीस नहि लेबै तू? बबलू लेतै की? दिया। ई कोन पीस छै? पुछरी। पक दोसर पीस लाबऽ, देखे कऽ नहि नीक लागै छौ। हड्डी वाला नहि छै? हड्डी वाला खत्म छै। तऽ तहन दऽ दऽ, जहन किछु नहि छै तऽ दऽ दऽ। ए ओहो साइडमे देतै से नहि। 2008 में गाड़ी खरीदे हैं। पीस आगा। आओर कोइ लेबै? बबलू पीस। मनोज बाबू दे एगो। ना। एकोटा बुटी नहि? हे एकटा ने आबऽ, कमसँ कम ला तऽ। बढ़िआँ पीस लऽ कऽ आबऽ एकटा। हँ एकटा लऽ कऽ आबऽ, हम तऽ लेबे टा करबै, आओर कोइ लऽ नहि लऽ। दग ओहिमे। हम दऽ दे, दऽ दे। माउस भात प्याज हम दै छियै खरखरा कऽ। मनोज बाबू के मन छलखिन हँ। एहि दुकानमे अहाँके सौंफके व्यवस्था नहि रहै छै तऽ ई पास पास दऽ दै छथिन। एहिमे सौंफ तोप इएह भऽ गेल, कोनो ताम झाम नहि रखलहुँ। पास पास लिअ, खाउ आ घर जाउ। माउस खा लेलियै, लेकिन गाड़ी बड्ड घिनायल छै। गाड़ीके धोबै अपनेसँ, कतहु बाहर नहि लऽ जेबै, आइ अपने धोबै। घर आबि गेलहुँ हेँ आओर कहने रही ने जे आइ गाड़ी अपनेसँ धोबै, तऽ माउस भात तऽ खा कऽ फिट छी, आब गाड़ी जाइ छी धोइ लए। लेलहुँ जे सब लैके रहए, देखबै छी। गाड़ी अहाँके घिनायल तऽ छैहे, आइ मोन भेलै अपनेसँ धोइके, बहुत दिनसँ अपनेसँ नहि धोलियै यऽ। तऽ एकटा होइ छै ने कखनो काल, ई अहाँके एकर ब्रश जुपासू आ शैम्पू अहाँके क्लिनिक प्लस, इएहसँ गाड़ी धोइ छी हम, बेसी आदमीसँ धोइ छै। आओर हैया पाइप ऑन कऽ दियै। ई गाड़ी ई बाइक नहि धोइके छै, देखै छियै बुलेटके अगर धोअ पड़तै धोबै, नहि तऽ गाड़ी टा धोएतै। गाड़ी गन्दा बेसी छै, बुलेटोके धो दै छियै। देखै छियै ब्लैक ब्लैक ई दुनू हमर अपन छै ने, अपन मतलब अपन पाइवला, बाँकी तऽ छै सबटा अपने। ऑन भऽ गेल। गर्मीमे वाटर लेवल डाउन भऽ जाइ तऽ पानि कम अबै छै, जाड़मे वाटर लेवल ठीक रहै छै। छै क्लिनिक प्लस शैम्पू, 3टा पैकेट फाड़ि कऽ धऽ देलियै, गाड़ीके भिजा देलियै, आब धोइके छै। देखै छियै झाग एहि पर साफ हेतै। देखियौ आब हम अपन सफाइवला कारोबारमे ई इजी होइ छै, एहिमे मतलब मेहनत कम पड़त। मेहनत कम पड़ै छै एहिसँ ब्रशसँ आ साफ होइ छै एक नम्बर, कोनो दाग दुग नहि रहत। धो कऽ कम्प्लीट कऽ देलियै। देखियौ, कारी रङ्ग धो धा कऽ कनि साफ लगै छै। बहुत दिन बाद अपनेसँ धोलियै तऽ आब बाहरे धोआइ छै एखन बुझाइ। फेर आब कहिया धोबै, कोनो ठीक नहि। समय छलैए, फ्री छलहुँ हेँ, तऽ धो धा देलियै। देखियौ, कारी मतलब मेंटेनेंस हाई, ब्लैक कलरके मेंटेनेंस हाई रहै छै। सेल्फ मेड अहाँ कहि दुआरे कहने रही, अपन पाइवला, ताहि दुआरे एहिपर लिखल छै। बुझलियै? एहिओ पर हैत लिखल। चमकऽ तऽ लगलैए। एकर सेल्फ मेड कतऽ गेलै? हैया छै। तऽ भऽ गेलै कम्प्लीट वॉशिंग। आब सुतबै, हमरा सुतैके समय भऽ गेल छै। बड थाकि गेलहुँ हँ, खा कऽ एलहुँ हँ, तकर गाड़ी धोअ लगलहुँ। आब सुतनाइ जरूरी छै। एकटा चीज आओर देखबै छी। देखियौ, BR 32 AQ 8111, 8111 कहियौ या 8111 कहियौ, BR 32 AT 8111। एकर नम्बर आओर एकर नम्बर एक रंग छै आओर आगू जे कोनो गाड़ी हम लेबै, ओकरो नम्बर इएह रहतै, कोशिश कयल जेतै। कियाकि पाइमे तऽ नम्बर भेट जाइ छै सेम, तऽ पाइ दऽ कऽ सेम नम्बर लऽ लेल जेतै। देखै छियै? देखियौ।